पता आदमी नहीं के छै। चलो नहीं जाओ सब सर। आदमी गंदा कऽ देलक लऽ जाओ सर हमरा सब छोड़ दिया लऽ जाओ सर सर हमरा छोड़ दिया माय ये माय क्या है हाँ देखिए माल रोड छोड़ करके ये चोर चाटा में बउआ रहे हैं आय खेती पथारी में रास्ता में बउआ रहे हैं आय एगो गाड़ियों था और से वो दरोगा को उधर भेज दिया आय कल के तुम उधर ड्यूटी करो हम उधर जाते हैं आय हम पदले पदले ड्यूटी करें एगो साइकिलो था वो साला पंक्चर हो गया वो पंक्चर हो गया अब पैदल चल रहे हैं का आय किसका फोन आ रहा है किसका फोन आ रहा है बुझिए घन घन मार रहा है घन घन हेलो हाँ हेलो हाँ कौन बोल रही हैं हाँ दरोगा साहब नमस्ते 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 बोलिए क्या बात है दरोगा साहब बात यह कि हमरा एफ I R दर्ज करवा की है एफ I R दर्ज हाँ क्या है समस्या बोलिए समस्या ये है कि हमर घर वाला जे छथि बहुत मतलब छुछोरा टाइप के इंसान यऽ अरे ओ। हमरा से पहले 8-10 गो बीबी के शादी कऽ के छोड़ि चुकल यऽ ओ हाँ और हम चाहै छी कि वही लड़का पर रही मुदा ओ रहै से इनकार कऽ देने यऽ इनकार कर रहा है हाँ हाँ उसकी ऐसी की तैसी मैं ऐसा खबर लूंगा कि तुमको रखने पर मजबूर हो जाएगा मैं रखने पर मजबूर हो जाएगा आए बताओ उसका नाम क्या है घर कहाँ है अरे उसका बाप का नाम क्या है अरे ओकर नाम छै मंगला कुमार हाँ। बाप के नाम छै ठकना कुमार ठकना कुमार हाँ हाँ अरे ठकना कुमार जो है ठको पंचायत के मुखिया हुआ हाँ हाँ वही मुखिया के बेटा जी सॉरी मैं इसके लिए कुछ नहीं कर अरे रे सकता सर सुनो तो इसके लिए मैं कुछ भी नहीं कर सकता अरे- क्योंकि वो मुखिया का बेटा है अरे उसके सर- खिलाफ मैं वारंट नहीं लिख सकता अरे हूँ। तो मुखिया के बेटा है तो की भ गेलै मुना कानून से बढ़िके थोड़ी कुछ भ सकै छै नहीं समझती है नहीं समझती है सब कुछ देखना पड़ता है ना वो बड़े पोजीशन वाला आदमी है इसीलिए मैं मुखिया के बेटा का कोई खिलाफ नहीं कर सकता अरे sir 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 I am sir, sorry. Sir बुझिए मुखिया से पंगा लेंगे आए मुखिया बहुत बड़ा आदमी है उससे पंगा लेंगे हमको ही लंगा कर देगा क्या दुआरे वो केस हम नहीं लिख सकते हैं छोटा right left right left right left 3 set left right left right left right left right और 10 सेट प्रणाम सर कह रहे थे हाँ सर मंगलेपुर है नहीं हाँ मंगलेपुर गाँव छै की बात सर कह रहे थे कि क्या चल रहा है मामला क्या मामला चल रहा है ये क्या कहते हैं ठक्कर मुखिया के पास घर पर हैं सर उसकी पुतोह जो ऐसे ऐसे मेरे पास आई थी कहता था कि रिपोर्ट लिख दीजिए आए मुखिया बहुत खतरनाक आदमी है मुझे हाँ। क्या दुआरे हम उसका रिपोर्ट नहीं लिखे अरे मुखिया तो खतरनाक है ही बेटो भी खराब है उसका अरे तो हाँ। कन्या तो बहुत चिकन है बेचारी सुंदरता कितना अच्छा था उसको क्यों छोड़ना चाह रहा कहियो है कनिया पल घर के बेटी छै ने तो उ तो निक रहबे करतै अरे ठक्कन मुखिया के जे बेटा है बापो खराब आ बेटो खराब तैं दुआरे गाँव घर के लोग सब डर से नहीं बाजै छै बुझलियै कि नहि अब अहाँ सब कानून छियै अहाँ सब ओकरा दबाव डालियौ हम कहियो हम कहियो कैसा बात करता है आय कितना मेहनत से हम नौकरी लिए हैं और नौकरी को हाथ से गमा दे आखिरी मुखिया के खिलाफ हम खड़ा हो जाएंगे हमको तुरंत सस्पेंड करवा देगा सर- क्योंकि उसको पहुंच रहता है ना सर अहाँ नहीं खड़ा होबै गाँव के लोग सब खड़ा नहीं होते तो के खड़ा होते तब कानूने पीछे हट जेतै कदम करते तो पब्लिक कहाँ से होते आगे बढ़ते वो डायरेक्ट सरकार से गुहार लगा ले। अहाँ सब एक कानून के अथी कानून के रक्षक छियै पब्लिक के रक्षा करै छियै तऽ अहाँ सब आगे बढ़ियौ सर आ अहाँ से ऊपर है ओकरा कहियौ नहीं, नहीं। ओहो से ऊपर जाके कहतै तब जाके उ ये सब अथी केस होतै, नहीं ले सकता जिम्मेदार होतै कोई छोटा मोटा होगा आपके ऊपर होगा आपसे हम एक्शन ले लेंगे बुझियौ, लेकिन अहाँ ये गरीब बड़ा आदमी के आदमी के सकेबै। बेटा का हम एक्शन अहाँ नहीं ले गरीब आदमी के सकेबै जे पैसा वाला के ओकरा छोड़ देबै हैं? नहीं समझ- ताहि दुआरे कहै छै लोक सब किसी कि का कानून नौकरी- अंधा छै सही में कानून अंधा छै नौकरी पेशा जो है कितना अथी से होता है तो आपको पता है ना तो उसको बचा के रखना पड़ता है समझे ठीक है सर हम चलै छी हमरा और काम छै और काम छै कनि देखियौ अपने सब देखियौ हम क्या देखेंगे हमारे बस की बात नहीं है हम कुछ नहीं कर सकते हम तो नौकर हैं सरकार का जैसा कहेंगे वैसा ही करूंगा ना आय, नहीं तो हमको तबादला करा देगा तो झारखंड में भेज देगा उस जंगल में कौन जाएगा वहाँ शेर सियार रहता है कहीं खा जाएगा हमको आय तो बाप कलुआ में चल जाए देखी बुधनी एगो बात कहै छियौ हाँ तोहर बाप माय अमीर घर में बियाह कऽ देलक तऽ तू ओ सुख से छियै हाँ आ हमरा देखी गरीबे घर में कैले है लड़का भले अथी है माने हल्का करिए है पर देखी हमरा तऽ कमा के तऽ बैठा के तऽ खिलाबे है ने बोल। सही बात कहै छी टुनिया, गरीब घरमे छै लेकिन कते हंसी खुशी से छै। तोरा घरवाला महीनामे 4 बार आ जाइ छौ, मुदा हम 6 महीनासँ ससुरालमे छियै और हुनका तऽ कुछ फर्के नहि पड़ै छै। और ओतबे नहि, ई भी तऽ कहि दै छै कि अगर अहाँके ज्यादा जरूरत यऽ तऽ दोसर शादी कऽ ली। पुलिसमे गेलियै, कंप्लेन करै लए चाहलियै, मुदा पुलिसो डरै छै हुनकासँ। की कोइ करबी, कंप्लेन नहि लऽ रहल देखी छै। उ पाइ वाला है, समझ ली ओकरा से पूरा समाज के आदमी डरे है तो पुलिस कोन चीज है, तूहे बता। हाँ की करबी, आब जे किस्मत में छलो आब उ तो तोरा होलो। हाँ आब तू तो दोसर शादी भी, तोरा से शादी भी के करतो, कोई करतो नहीं करतो। की करू, हमरा कुछ समझमे नहि अबैए। कभी कभी मन तऽ करैत रहै कि हम आत्महत्या कऽ ली, एहन जिन्दगीसँ अच्छा है कि मरि कऽ सुकूनसँ रहिती हम। नहीं देखी मरे से की मिले है, तू तो अपन जान से चल जेबी आ उ तो एकदम खुशी से रहतो, एना नहीं होतो। देखी तऽ हम ओकरा की कऽ सकै छियै? की करबी, देखी एगो एगो पुलिस वाला नहीं ओकरा से डरे है, बाकी दुनिया में बहुत सारा पुलिस वाला होते, उ तो ओकरा से नहीं डरत होते। हाँ सही बात कहै छी, मुदा कोना हम की करू, कुछ समझमे नहि आबि रहल यऽ। चल साहेब, मेम साहेब, हम हुए धोरबा सिपाही, धोरबा सिपाही हुए। अच्छा की बात छै से? अरे वो बुधनी नाम की औरत आई थी मेरे पास, वो कह रहा था कि मेरे ऊपर बहुत अत्याचार हो रहा है, जो केस लिखिए, एफआईआर करना चाहता हूँ मैं अपने सिया पर। अच्छा। हाँ। आप मुझे अरेस्ट करने के लिए आए हैं, हैं? तो जखने आपका नाम लिया ना कि हम जो है आपका जखने नाम लिया कि हम जो है क्या कहते हैं, ठक्कर मुखिया के। ठक्कर मुखिया के बेटा है। हाँ। मंगला कुमार, तखने हम बैक हो गए। हाँ कल मैं उसका केस नहीं लिख सकता हूँ क्योंकि वो बहुत बड़ा आदमी है, बहुत पहुँच है उसका। सुनो तऽ अहाँके हिम्मत केना भेल जे हमरा दूरा पर अहाँ एलहुँ? वही ना, कहने के लिए आए थे। कहने के लिए नहीं, आप एक छोटा आदमी के लिए, आम इंसान के लिए वो कंप्लेन लिखा था, आप हमको कहने के लिए आए। आपको हिम्मत कैसे हुआ कहने का, हैं? आपको इस इलाका में रहना है कि नहीं, थाना में रहना है कि नहीं रहना रहना है? है, रहना है। अखने डिसमिस कर देंगे, मंत्री को फोन करेंगे, पिताजी को बोल करके तुरंत ट्रांसफर करवा देंगे, हटा देंगे यहाँ नहीं से। सर ऐसा नहीं कीजिए, नौकरी खा जाएंगे। मेरा आप बाबूजी किसके का घर पे आए हैं आपको पता नहीं है, किसके घर पर आए हैं? ठकना मुखिया घर पर। फिर भले मेरा बाप मुखिया है लेकिन विधायक से कम पावर नहीं रखता है, मंत्री मुख्यमंत्री से कम पावर नहीं रखता है, अभी प्रधानमंत्री तक के बात चल रहा वह है। दुआरे हम केस नहीं लिए आपका, मुझे हाँ सुनो ने, और वैसे ही मेरा मामू मम्मी पापा जो है कर्जा उठा के नौकरी दिलवाया हमको। इसीलिए अगर नौकरी सही सलामत चाहते हो ना तो मेरे घर के दरवाजा भूल जाओ हमेशा हमेशा के लिए। अगर कोई कंप्लेन मेरे खिलाफ करे उसको फरसन फाड़ के खा जाओ बना को। मैं इसीलिए कहने के लिए आया था कि इस बात को सुनते ही आप हमको शाबाशी देंगे, कुछ पुरस्कार दे देंगे, इसीलिए आए थे। देखिए मैं क्या कहता हूँ, मैं मुखिया जी का बेटा हूँ, कैसा कैसा केस जो है फाइल जो है ना, ये तो मेरा आम बात है, आप तो समझ में करते हैं। मैं एक ठो में कै ठो शादी किया हूँ, ठीक है? वो तो आम बात है आपका। हाँ मैं यूज करता हूँ, ड्यूज नहीं रखता हूँ, ठीक? अगल बगल खाता हूँ, ढेरी तर नहीं जाता हूँ। मैं कितना शादी किया, कितना लड़की के साथ यूज किया, उसको छोड़ करके तलाक करके मैं यहाँ से भगा दिया है कि नहीं? सीते वो केस थोड़े है, आपके बारे में तो हम बहुत जानते हैं, हर इलाका के लोग जानता है बस। आपके बारे में। हाँ तो बस यही बात ध्यान रखिएगा, आइंदा मेरा दरवाजा तक नहीं आइएगा, जो भी बात होगा फोन पे। हाँ आधा गुट्ठी काट के छोड़ देती। नहीं मैडम, आने की जरूरत नहीं है, हम जा रहे हैं, जा रहे हैं। ठीक है जाओ। ठीक है, ठीक, नमस्कार। ठीक है जाइए। मुँह उठा के चले तो दौड़ के। मम्मी पापा को फोन करो, फोन करो, इसको बांस करेगा फोन करके। ठीक है फोन करो। कैसे कि हिम्मत कैसे होगा पुलिस को मेरे घर तक आने का? प्रणाम मालिक। रामी तोरा हिम्मत केना केना भेलो हमरा टच करे के, छुए के, गंदी नाली के कीड़ा? हैं? मालिक की करिए, अहाँके देखलहुँ तऽ अहाँके प्रणाम केने बिना हम दूर से केना- प्रणाम कर, एक डेग हट के। तोरो काट केना भेलो हमरा देह छुए गलती के? भऽ गेल, गलती भऽ गेल, गलती भऽ गेल। औकात अपन भूल गेली की? नहीं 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 नहीं, औकात हमरा मालूम है कि हम सब। तोरा पता नहीं हम केकर बेटा छिए? हाँ। ठक्कर मुखिया के बेटा छिए, ठक्कर मुखिया के। अरे हिनके खेती आर तऽ करै छियै तऽ हमर सबके घर चलै है, तऽ हमसब केना नहि मानबै हैं? बात की बात, अठन्नी चवनी चाही? हाँ, हाँ, हाँ। की चाही, की बात? बस कहै छलियौ कि किछु पैसा दऽ दैतियै ने, नहि छल। कथी ले? बस बुझबे करै छियै कि अखन काम काज नहि लागै हमरा सबके, घरे रहै छियै तऽ अहेँ सबके दयासँ जियै छियै। बस अहाँ सब दै छियै पैसा, किछु दऽ दै छियै, अनाज उनाज दऽ दै छियै, तऽ उएह सब बना कऽ खाइ छियै। ओना नहीं देबो रुपया। शौचालय के टंकी पूरा भरि गेल है, सबटा हद के साफ कर दी, बुझली? ठीक। कल के पानी जमा भेल है, डबरा बनल है, ओकरा गंदगी साफ कऽ के ठीक। पूरा दूरा दरवाजा पर पूरा कचरा सब खिर फैलल है, ओकरा साफ सुथरा कऽ के तकर बाद तोरा हम पैसा देबो। ठीक है मालिक। ठीक है, आइंदा याद रखिया, अपन औकात भूलिया नहीं, टच करिया नहीं के बात सही नहीं तो सोच ले की हाल करबो तो। बाप रे बाप रे बाप, गलती भऽ गेलै, हम तऽ अच्छा समझ के टोकने छल। मेरी वतन के लोगों जरा आँख में भर दो पानी, जो अरे, शहीद दरोगा साहब। हुए हैं उसकी जरा याद करो कुर्बानी। क्या बात है, क्या बात है? नमस्कार। नमस्कार नमस्कार। दरोगा साहब। बोलिए, क्या बात है, क्या समस्या है? अरे समस्या तऽ बहुत बड़का छै दरोगा साहब, मुदा सुनथिन तब तऽ। आ कहिए। अरे हम तो हमेशा तैयार रहते हैं। आए हम जो है पुलिस से बाल क्यों हुए हैं? लोगों को मदद करने के लिए, आदमी को बात है। रक्षा करने के लिए, आदमी को सुरक्षा करने के लिए। सही बात छै दरोगा साहब। हैं? अगर पुलिस थाना नहीं रहते तऽ नहीं जानी कते के लोग मारि दिते। सही मुदा बात, सही पुलिस बात। थाना छै जे एकटा सहारा छै। आ वैसे भी वर्दी पहनने से मैंने कसम खाया था कि जो भी कुछ करूंगा देश के लिए, देश के हित के लिए करूंगा। जी, ऐसा तऽ हेबाक चाही और एहने दरोगा के पाकत सहारा मिलै छै। फरमाइए फरमाइए, क्या बात है? हम हमरा कहै के मतलब ये दरोगा हमर ससुराल वाला हमरा ले नहीं जाइए और बहुत दुख दैया, और एतबे नहीं हमरा तऽ तलाक दिए पर आबि गेल यऽ कि डिवोर्स चाही, और हम चाहै छी कि हम डिवोर्स नहीं दी, हम ओहि घर में जाए। इस तरह का समस्या है? हाँ। यानी दहेज प्रथा वाली बात? हाँ, पता नहीं वो हमरा से पहले बहुत शादी कर चुकल छै, तो चाहे छै कि लड़की के छोड़ कऽ और फिर कोई अच्छा सा दहेज देते, ज़्यादा पैसा कौड़ी देते तो ओकरा से शादी करी, मुदा हम पति के छोड़े नहीं चाहे छी दरोगा साहब। क्या नाम है उसका, घर कहाँ है, किसका बेटा, उसका नाम कहो, सस्ता को अभी 24 घंटा में अरेस्ट कर लेंगे। जी दरोगा साहब, तो उनके ऊपर मैं कंप्लेन लिखवावे के कोशिश करे जा रहल छी, जितनी लिख देथिन बोलिए केस। बोलिए बोलिए। ठक्कन मुखिया के बेटा मंगला। ठक्कन मुखिया का बेटा मंगला कुमार? जी दरोगा साहब। अरे कैसी औरत हो तुम, कैसी औरत हो हैं? अरे उस दिन तू ही फोन किया था। हाँ हाँ सर, हमार फोन वहीं से बात भेलै की? इडियट कहीं की हैं, कहीं से कहीं फोन घुमा रहता है। अरे ठक्कन मुखिया का केस मैं नहीं ले सकता, वो बहुत दबंग आदमी है उसका बेटा। अरे बुझा कि नहीं, अब बहुत दूर तक पहुंच है उसका। अरे दरोगा साहब, दबंग है तो की भ गेलै, ककरो मार देतै, जुलुम करतै और अहाँ जैसन वर्दी वाला देखैत रहबै केस तऽ अहाँके अरे लिखऽ हमको पड़त। नौकरी बहुत प्यारा है, हमको नौकरी से हाथ नहीं धोना है, समझा कि नहीं समझा? अच्छा। हम ये केस नहीं लेंगे, कोई दूसरा होगा तो बताओ, लेकिन उसके खिलाफ हम केस नहीं ले एक सकते। पब्लिक से अहाँ एते डरै छियै? केहन दरोगा भऽ क्या गेलियै? करे? अरे क्या कानून करे? लऽ कऽ डरबै तऽ हमरा सन गरीब आदमी के के सहारा देतै? हम सब फिर कतऽ जेबै? यहाँ पहुँच वाली बात होती है, आपका पहुँच ज्यादा दूर नहीं है, उसका पहुँच दिल्ली तक है, अरे सुप्रीम कतबो कोर्ट तक। पहुँच है तो हुनकर से ज्यादा बात तऽ अहाँके लोक मानतै। अहाँ एसपी डीएसपी मंत्री तक के जहाँ कहबै कि एने से मैटर है, सब उसके अंदर में है, बुझा कि नहीं? इसमें कुछ नहीं कर सकते हम। जाइए मैडम, दरोगा अपना साहब, रास्ता हम काम दरोगा कीजिए, साहब सुनिए अपना तो। काम कीजिए। अरे बाप, केहन भऽ गेलै, केहन जमाना आबि गेलै, जेकरा पास पैसा छै पहुँच छै ओकरे जमाना छै ने, ओकरे चलती छै, और जेकरा पास पैसा नहीं छै से कुछ नहीं कऽ सकै छै जमानामे। अगर नहीं जे सहारा देतै कानून तो हमरा जैसन गरीब आदमी के न जाने कते के कते पैसा वाला मारि देतै। हाँ हेलो सर, कहाँ से बोल रहे हैं? दिल्ली से। क्या बात है सर, मंगला कुमार को अरेस्ट करना है? नहीं सर नहीं सर, उसको मैं कैसे कर सकता हूँ अरेस्ट, उसका पहुँच दूर तक है ना। आए क्या सर, मेरा नौकरी खतरे में चला जाएगा, सस्पेंड कर दीजिएगा। हाँ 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 सर हाँ, मैं अभी जाता हूँ और तुरंत उसको गिरफ्तार करता हूँ 24 घंटा के अंदर। हाँ सर ठीक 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 सर, मैं आपको पहचाना नहीं, राष्ट्रपति बोल रहे हैं ना? जी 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 सर, प्रणाम सर प्रणाम सर, मैं अभी ही जाता हूँ और अभी ही गिरफ्तार करूँगा उसको मंगला कुमार को। ठीक है सर ठीक है सॉरी सर। बाप रे बाप, बुझिए आए राष्ट्रपति का फोन आ गया, वो कहता है कि धोरबा तुम क्या कर रहे हो इस इलाका में, मंगल कुमार को क्यों नहीं गिरफ्तार करता है? आए बुझाता है बात बहुत दूर तक पहुंच गया, हमको मजबूरन जो है उसको गिरफ्तार करना पड़ेगा, नहीं तो मेरा नौकरी फिर खतरे में चला जाएगा। अब ये जाते हैं हम गिरफ्तार करने। अरे ए! चोट्टा मंगला कुमार बाहर निकलो बाहर निकलो कोन बंगक पता हमरा बेटा के घर पर Shut up! Idiot औरत गाड़ी बोलेगी जवान खींच लूंगा राख लगा के ए तमीज से बात कर करू अहाँके जब एक बेर कहली कि हमर घर के रास्ता भूल जाओ तो फिर तो हिम्मत ए, हमको तुम हाथ में चला हमको हाथ में चला मैं बचा लगे देखी मैं बचा गिरफ्तारी का टाइम आ गया है आ गया गिरफ्तारी का टाइम मैं सीधा देख ली। तुम जेल चलो देख लिया हमरा बेटा के कैसे छोड़ देला देखो हां पहले तुम्हारा आदर करते थे हाँ। है ना इज्जत भी करते थे लेकिन राष्ट्रपति का डायरेक्ट फोन आ गया हमको कहा गिरफ्तार करो मंगला कुमार को नहीं तुम्हारा खैर नहीं है इसलिए अच्छा। मजबूर में गिरफ्तार से कर रहा बात हूँ भऽ गेलै हाँ ई मतलब धोछिया के बेटी हुआ तक पहुंच गेलै बात बहुत दूर तक चला गया बुझे कि नहीं बुझे देख ली माय बाबू मुखिया के कथी कलको कह चलो विधायक से पहुंचे मंत्री से पहुंचे हैं देखी आबो कुछ नहीं चलने वाला है तुम्हारा कुछ नहीं चलने वाला है बुझा हाँ? देखो क्या कर- वैसे भी तुम हमको काला पकड़ के मारा था चोटा क्या? वो भी बदला लेना है देख लिया देख हाय हाय ई बता अभी जब तोरा हम छियै ना चलो। तब से मारा फिर ई के ए, बोलेगी तुम बोलेगी हाँ? बोलेगी चलो के धर कर सही बात चमड़ा उधेड़ देंगे से सब चमड़ा उसी की ना बुझे चलो चलो, हाँ, चलो। हाँ ना चलो चोटा केकरा थाना लगा छला अहाँके पता नहीं ठक्कर मुखिया के बेटा की साफ पावर तुम्हारा सीज कर गया बुझा कि नहीं बुझा ऐसा एफ I R करेंगे दर्ज कि जिंदगी भर जेल में सड़ते रहोगे जेल नहीं होगा कोन बात नहीं छै बेटा तोरा जेल ले जा छमा जो मैंने ठाट से जेल में रहिया हम रुपया लुकावे छो छोड़ा के तुरंत पावर है छुड़ा लीजिएगा हाँ, तो छोड़ा नहीं लेबै छुड़ा लीजिएगा ठीक है मैं जल्दी आ चल, चल, चल। हम कहते हैं छोड़ दीजिए हमको अरे आज पूरा गांव के लोग देखेगा जे आदमी तुमसे डरता था वो तुमको देख के थूक फेंकेगा अच्छा तुमको दो गाँव में ठीक तुम कहना करेगा चाहते हैं कि मुखिया के बेटा को पकड़ के ले जा रहे हैं देखिए डर नहीं होगा तुमको गिरफ्तारी हो गया मुखिया का बेटा सर अहाँके कहने छलहुँ हम ने कि अहाँ सब आगे बढ़ियौ कंप्लेन करियौ अहाँ से ऊपर भी जेतै कंप्लेन ओहो से ऊपर जेतै कंप्लेन आ तब ई उ पहाड़ के नीचे एतै गर्दी रानी के कीड़ा ओहि दिन के मार बिसर गेलही कि साला हरामी ए, ए, जेल से अब हमरा जा। छूट के आबे दे नहीं साफ तोरा जेल घर के में गोली चक्की मार पीछू में जेल के चक्की हम लोग चाहै छलहुँ उसको क्या कर रहा है तोरा हम आबे दे जेल के घर में गोली मारबो सार आबे दे तू खाली हमरा गोली ये आबे मारेगा दे तो? खाली तू आबे दे बाप रे बाप दरोगा जी भले ले जाइ छी एकरा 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 के नहीं ले एकर माय के नहीं लेली पकड़ लिए अरे उसके लेडीज पुलिस आएगा ना हरामजादी तू हमरा पकड़ के लगा तू मजाक उड़ाबै छी हैं हरामजादी केहन एहन मारबो के सीधा कर दो खाली जेल से छूट के आबे दे कानून हर कभी नहीं हाथ मत लो कुत्ती कुत्ता कमीना कहीं के हरामजादी कहीं के बाप के आने दो उसके बाद तुम्हारा उखड़ जो है ना उखड़ के हम सीधा बाप के करेंगे बल मुसर पर उसमें कुत्ते घुसाएंगे बाप पीटेंगे मारे तुम देख रहा है ना हरामजादी बहुत गांव का सुंदर लोग सब तुमको थूक दे रहा है वाह वाह आब ने भेलै बात दरोगा साहब अहाँ तऽ कहै छलियै कि बहुत बड़का लोग है बहुत बड़ा पहुँच छै डराइ छलियै लेकिन कानून के कभू भी एते एते झुकि के नहीं रहबाके चाही सही गलत के निर्णय लेबाके चाही और तत्काल फैसला करबाके चाही अरे आप तो इतना दूर तक केस ले गए कि वो राष्ट्रपति के पास चला गया समझे अच्छा। और डायरेक्ट फोन वहीं से आया हमको तऽ तू हमरा साथे ना केलिए हन तब की तू अपन औकात बिसरि रहल छी की आज जेल होई कल बेल होई परसों से वही खेल अरे होई बेल होई तब तो हाँ? तोरा और तो ओहो देख ले लेबो छौ तोरा हम। कि तू कानून केना को बेल अपने हाथ करवा में लै लो छी। छोटा ए है ना? एहन एहन कानून के हम जूता के तर में मसल दै छियै अच्छा। एहन बात के बता छी। और बीबी एकरा हमरा नहीं समझ छियै एकरा पता छलै कि कानून बहुत मतलब खेल समझ लेने छलै कि पैसा के बल पर हम सब कुछ भी कऽ सकै छी लेकिन नहीं कहै छै ने पैसा सब जगह काज नहि अबै छै गलत की छै सही सही की छै ओ बादमे फैसला हो के रहै छै और हाँ कानून सबके